माननीय राज्यपाल के समक्ष पद एवं गोपनीयता की शपथ लें। टेक्निकल पण टेक्निकल બહુ ગમે લાગે. हम दिनेश कुमार ईश्वरक शपथ लै छी जे हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति साच श्रद्धा और निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता और अखंडता अक्षुण्ण राखब। हम बिहार राज्यक मंत्री के रूप में अपन कर्तव्य सभक श्रद्धापूर्वक जो ओ शुद्ध अंतःकरण सँ निर्वहन करब तथा हम भय किंवा पक्षपात, अनुराग किंवा द्वेषक बिना सब प्रकारक लोक सभक प्रति संविधान ओ विधिक अनुसार न्याय करब। मैं हम जीवेश कुमार ईश्वरक शपथ लै छी जे विषय बिहार राज्य मंत्री के रूप में हमरा विचारक लेल आनल जाय अथवा हमरा ज्ञात होय, ओकरा कोनो व्यक्ति किंवा व्यक्ति सभक तहियाक अतिरिक्त जखन एहन मंत्री के रूप में अपन कर्तव्य सभक समयक निर्वहनक लेल एहन करब अपेक्षित होय, हम प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूपसँ संसूचित किंवा प्रकट नहि करब।